बाबू ये अपन चानन के बात की कहूँ, बाबू ये अपन टीका के बात की कहूँ। पूजा के 500, श्राद्ध के 2500, पूजा के 500, श्राद्ध के 2500, मुड़न के 3500 फीस लै छी। पापी पेट के लेल करै छी, पापी पेट के लेल करै छी। पंडिताई में हमर 7 पीढ़ी गुजरि देलकै आ हमहूँ अखन तक पंडिताइए करै छी। हमर बेटो पंडिताइए करैया, कियाकि हमर दादा के नाम भेल, परदादा के नाम भेल जंतर लाल, हमर अपन दादा के नाम भेल मंतर लाल, हमर बाप के नाम भेल सुपारी लाल आ हुनकर बेटा हम छी चूना लाल, चूना लाल आ हमर बेटा भेल कथा लाल आ हमर पोता के नाम भेल मिश्री लाल। मतलब सब हमरा घर में लाले लाल ये आ सब गोटा हम सब परिवार दूधे वैष्णव, बचपन से दूधा वैष्णव छी आ सब परिवार अपन पंडिताइये में जिंदगी बिता रहल छी, बिता रहल छी। कतौ अगर जे देख लै छी मुर्गा के काटैत तऽ 3 दिन तक दूध सोहारी बारि दै छी, मसुरी के दालि पी के रहै छी। आ कतौ खस्सी के देख लेलहुँ काटैत तऽ साला के भात बारि दै छी, 8-12 हम खाना खाइ छी, 8-12 भात बारि के। हम नहि चाहै छी कोइ जे हमरा देहमे ईसाइन बिसाइन खा कऽ सटि जाय। अगर जे सटो जाइए तऽ 3 बेरके हम गंगा जलसँ शुद्ध करै छी शरीरके। किया कि हम ओहन तरीकाके नहि छी, हम वैष्णव वैष्णव छी, साधु महात्मा छी। अखन ठाकुरबाड़ीसँ पूजा पाठ कऽ कऽ आ जा रहल छी अपना घर, आरामसँ भोजन करबै आ ठाठसँ सुतबै। रे सैया जी के बात की कहू, छै मुचंडा ससुर भेल पंडा। अरे सैया जी के बात की कहू, छै मुचंडा ससुर भेल पंडा, हम खाइ छी अंडा ससुर भेल पंडा, हम खाइ छी अंडा गोल गोल अंडा तरल तरल अंडा ससुर भेल पंडा, हम खाइ छी अंडा। गदिया गदिया कते नीक लगे है अंडा के तरकारी खाय में। हमर घर वाला एक नंबर के मुचंडा, कुछो जे कहियो कोनो बात कि हमरा 10 गो बात कह दे है। आ हमर ससुर जी, हमर ससुर जी अपने बिल्कुल पंडा, घर में मीट मछली अंडा कुछो नहीं बना दे है। आ हमर जी लुसफुस लुसफुस करैत रहे है, ताहि दुआरे कि आइ गेलखुन ठाकुर बाहरी। हम कहलियै सबेर सकाल अंडा लाबि लै छी आ तरकारी बना कऽ आ खा पी लै छी, चूल्हा चौका नीप देबै, कोना कऽ पता चलतै बुढ़वाके। ताबे जब तक ठाकुर बाड़ी से अयतै अयतै तब तक धाँइ धाँइ खा लै छै। कते नीक लगै है, मन करे सब दिन के खैतै अंडा भात मीट मछली। हमर मर्दवा जे रहते तो वो नहीं खाए देते हमरा, कहते हमर बाबू पंडा है, अंडा नहीं खो नहीं खो। हम मानने वाली हैं। सीताराम सीताराम भजो प्यारे मन सीताराम, जय श्री राम जय। अरे तोरी में ई कथी खा रहल है रे भाई? ई तऽ गोल गोल बुझा रहल है, तऽ अजीब लागि रहल छै। आँय, कनिया कनिया, फेर भाग फेर भाग फेर भाग। नहीं के मैं बुढ़वा आबि गेलै, अभी जे अंडा के देखते तऽ ई पंडा बुढ़वा भड़क जेतै, भड़क जेतै। अरे केम्हर भाग केम्हर भाग, फेर फेर देख फेर देख, लुक्का छुपी खेला देब हम अखन जे। हाँ, हाँ, लुका छुपी हिनका साथे। अहाँ, हाँ, बाबूजी केहन बात करै राधे छथिन? कृष्ण राधे कृष्ण। अपना ससुर हम के केहन बात बाजै छी? आँय? अपना ससुर के साथे हम लुका छुपी खेलबै? ई केहन बात कहै अरे बाहर निकलू, बाहर निकलू तऽ। अगर लुका छुपी बाहर निकलू। लुका छुपी खेली के होते ना तऽ हिनकर बेटा साथे खेलबै कि हम हिनका साथे किया खेलबै? अरे, कहै छै हम बाहर निकलै ले। हाँ, निकल गेलियै। कथी खाइ छी खाली? हाँ? ई कथी है? भात। भात। हाँ, भात आलू के तरकारी। अजीबे गहिना रहल छै ई तऽ। गरम मसाला, गरम मसाला बाबूजी। गरम मसाला? हाँ। हमरे यहाँ सिखबै छी? अरे गरम मसाला हम नहि खेने छी कोनो। आँय, जी यहाँ हमरा सिखबै छी? इहो खेने छथिन। अरे कथी महकैया, कहबै कि नहि कहबै? कहाँ कुछो महकै है। बाप रे। हम कनि हाथ बाप धो कऽ आबै छी, हाथ धो कऽ। देख जा, देख जा। बाबूजी। बाप रे, ए ये आँय? ई कथी है ये? ई तऽ बिसाइन के महक आबि रहल ये। आँय, बिसाइन के लिए घर में? बाप रे बाप, सीताराम सीताराम सीताराम। आँय, बुझाक तो हम आइ तक इतना सोचने चलू कि हमरा घर में ये बिसाइन तिसाइन बनत घर में, आ तब अहाँ ईसान बिसाइन बना लेलहुँ। बाबूजी, न मीट है आ न मछली है, बस ये खाली अंडा है। मुर्गी के अंडा? हाँ। अच्छा, तो यहाँ जब जानै छी हमर ससुर पंडा या, तब किया खेलिए यहाँ अंडा? तो मुर्गे के अंडा नहीं खेबै कि आदमी के अंडा थोड़ी न हम खा सकै फिर छी। देखा, फिर देखा, जुबान लड़बिया, जुबान लड़ब तऽ सजा मखन जाम देखा देब हम। हमरा ने डर होइया अहाँके सैके। बाबूजी। समझ लू कि नहीं समझ लू? एगो बात हिनका है कहियो। कथी सब अगर हिनका बुरा न लगतै तऽ एगो बात कहियो। है कथी कहब अहाँ? किया ने कहतन? आँय, इएह कहथुन तऽ अपने जा कऽ कतऽ कतऽ रंग बिरंग के प्रसाद खाइ छथिन आ जे मन करे से भोजन खाइ छथिन, आ हमरा जे मन करे मीट मछली अंडा खाइके तऽ हम कोना खाउ? हमरा पर तऽ रोक लगा के रखने छथिन। आँय, राधे दोसर के कृष्ण, घर में राधे देखै छी कृष्ण, दिन राति बनै है। केना नहि रोक लगाउ, केना नहि लगाउ? आँय, आइ देखियौ हमर 7 पीढ़ी तक नहि अखन तक ईसाइन बिसाइन खेलक हन। आँय, अहाँ केना खा लेबै ईसाइन बिसाइन? आठमा पीढ़ी खा लेतै ना। केना खा लेबै? अरे बाबूजी, केना खेबै? बुझा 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 जाय। ओना कऽ। बाप, राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण। कनिया, आँय? अहाँ किया भ्रष्ट कर रहल छी घर में? आँय? देखू। अरे यहाँ तऽ जान फिर फिर ओने। हिनका हम कुछ अहाँ तऽ जानते छियै हम दूधा वैष्णव छी। आँय, हमर सब खानदान जतेक छै, दादा परदादा बाप बेटा सब यऽ हमर दूधा वैष्णव, आ अहाँ जे यऽ ना अंडा खेबै? आँय, पंडा के घर में अंडा शोभतै? एगो बात कहियन हिनका, कहियन। हाँ, बुरा नहि अगर मानथिन तऽ? की बात छी? देखथुन बाबूजी, हमरा बुते जते दिन बर्दाश्त भेलै तते दिन बर्दाश्त कऽ कऽ हम अंडा माछ मछली नहि खेलियै, बुझलखिन? हाँ। लेकिन आब हमरा बुते बर्दाश्त नहि होते। आब हम एक हफ्ता में कम से कम 4 दिन मीट मछली खेबै। केना खा लेबै अहाँ? केना केना नहि खा लेबै जब तक पिता के घर छै आ तब अहाँ अंडा खेबै या मीट मछली हाँ। खेबै? हाँ, हम खेबै अंडा मीट मछली खेबै हम। फेर देखू। बुझलखिन? लबर लबर न बाजू, सोझे छोलनी दिबा के लोल के दाइ देब खै जा। पहिले हमरा मन ना, हमर जबान ना, हम नहि खा सकै छी बेसी बदल। हे, दै छी। फेर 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 ओने ओ, चल बाहर निकलो। कहले तू बाहर मत बैठ के खेबै कि देखै छै मुखिया कथी कहै है। हे, बैठ के खेबै। लबर लबर न बाजू। हाँ, लबर लबर बाजब कहे ना हमर सैया भेलै कथा बलबा, हम तऽ नंगटे नचबै ना। हैं तऽ नहि अहाँ करब। नचतै ना। अपना मन के मर्जी, बहू के कहलक भौजी से बला पैर करब। हमर बहू अपना मन से, अपना मन से नहीं चलू। अरे गार्जियन छियै, माइन खुट्टा छियै घर के। हैं तऽ तै से की? जे जे कहब से से करे पड़त अहाँके। हिनका कहले से, हिनका कहले से हमरा जे मन होतै से करबै हम। ई लोक वाला सीख लेलक हन, लोक वाला सीख लेलक हन। कोन लोक वाला? गाँव घर में देखे छियै गिधरवा गिधरनी सबके भाई रोज के रोज मीट मछली अंडा सब बनै हन, सएह ई सीख लेलक हन। हमरा घर में आइ तरीक नहि बनल ई चीज सब, आ तब अहाँ अंडा बना लेलक। आँय? हाँ। पूरा घर भ्रष्ट भऽ गेल, बर्तन बासन सब तऽ आब केना आइ बर्तन माजू? नाचथिन कम, बुढ़ारी के पैर हाथ छै, मोच पड़ि जेतन। है हमरा सिखायब, हमरा सिखायब अहाँ? है हमरा मोच पड़तै? हिनका कह के। हमरा मोच पड़तै? कहै छी खबरदार, अखन के अखन अहाँ घर से निकलि जाउ। घर बाहर निकलू अहाँ घर से। घर से निकल जिए? नहीं रह जाब कतौ। अच्छा, हमरा नहीं रह देती? केकरो नहि रह जाब। अरे के बाजत अहाँ के से बाजै ला या? केकर बाप के हिम्मत होते जे हमरा घर से निकलतै? फिर केकर बाप के? फिर हे कह दे छी। फिर कहै छी घर केकर से। बाप के तो हिम्मत होते जे हमरा घर से निकलतै? अरे हमर हम उ अपन बाप के बेटी छी, झूना लाल के बेटी छी, घर से नहीं निकलबै त नहीं अरे हम निकलबै। उ अनजनुआ के बेटा नहीं छियै। अनजनुआ के छथिन? हम उ सुपारी लाल, हमर बाप के नाम भेलै सुपारी लाल के जन्मल छी। लेकिन हम निकालि के रहब अहाँके। अखने कहलखिन अनजनुआ के जन्मल छी हम। अरे हम अनजनुआ के जन्मल नहीं छी से कहै छी। ककरो जन्मल रहो, हमरा वैसा नहीं पता। हिनका फिर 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 हमर मोटा छु सोझे सागर के फोड़ देबो, घर से निकलू। कथी के? घर से। कथी के? हम धिया छै झुना लाल बाबू की कहत अहाँके हे जबान झुना लाल बाबू की कहत जुबान पर राख दे दिल लगा के खींच लेबै जुबान जबान संभाल के हमर बाबू के नाम लेथिन बुझल की ना जबान झुना लाल बाबू के फोन कर छी बजाउ देखै छियै जानै छियै अपना गिधरवा बजबै गिधर छियै, या तरे ते हम हेलो हेलो बाबू की भेलौ दा बाबू घूर लगै छियै नीके रह की नहीं करे या हाय हमरा सासुर में तो हमर ससुर हमर जियल मुश्किल कर देना हो बाबू ओकरा कहने हेतै मुश्किल के हमरा कहे कि तू घर से निकल ए एते हिम्मत दे भगले घर से निकाल ओ बाबू अगर तू नहीं जेबो अखन के अखन त ई बुढ़वा बुढ़ोरा हमरा घर से निकाल तै दुआर तू जल्दी आब ठीक छै ने पुल बजा ने पुल जल्दी तू आब रखै छी से कह ना हमरा घर से निकाल तोरा हम भाग पर के आयल छियै से बेरी बेरी हमरा धमकी दे घर से निकाल देबो तू आब बाबू ठीक छै हम आबै छियौ आब रखै छियै फोन ठीक छै बाप के बजबै जेना लागे कलेक्टर हिनकर बाप एतै या गोली से शूट कऽ देतै चुना लाल बाबू के करबे कर गोली से शूट कऽ देतै करबे हाँ। करतै एमे कोनो कहऽ वाला बात है हाँ भाई देख लेबै हमहूँ देखै छियै एगो दूगो गाँव जोतै छी हम हमहूँ हाँ। देखै छियै कए गो गाँव हम अपने सुति से रात भाई जे फलना फलना गाँव जाके करै छी हाँ आ हमरा सिखेबा हाँ फिर हमरा दिस नहि ताकू स्वाद हमरा दिस पानि गिरतै ताहि दुआरे हमरा दिस ताकै छी गिरो पर भात भाइ ओहन ओहन सेव संतरा के छोड़ि देलहुँ अहाँ हमरा सिखबै छी हमरा सिखबै छी दाइ गे बाबू दाइ छुनलाल बा अहाँ एलहुँ देखो। अहाँ एलहुँ जादे फटकू ना फनको की अहाँ तऽ कहै छी बेसी हाँ तऽ की की कहै भात हाँ तऽ भात के लऽ जाउ तऽ बेटी के लऽ जाउ किया लऽ जेबै यौ अच्छा किया किया लऽ लऽ जेबै हाय किया न लऽ जेबै की भेल से लऽ जइए हाय बेसी तुम नहीं करू बेसी अपन तुम लबर लबर बाजब हाँ ओहो लबर लबर नहि बाजू फर फर करैया ओ, बात करैया शांत भऽ के बजे हमरा सीधा गए तू घर से निकल कह तऽ कनी अकरा कोहले ते घर से निकल जेता है हाय निकल जीभ पकड़ के खींच लेबै हाय तकरा तऽ हम जीभ पकड़ के खींच लेबै जा दे हमरो अच्छा देखो ना तुम फन का बेसी फन का फन कर ले अरे पान हल घर हमर या हमर तऽ बन हल छै तकते या की एकटा रुपैया तऽ नहि या एकर से कथी ने देने या से अहाँ अपना बेटा के समझाओ अब से अहाँ ई बेटा घर हमर स्या के भेलै हमर बेटा के नहि हमर घर ई घर हमर स्या के भेलै से के से के बाप हम छियै पहिले हमर हेतै बाप पहिले जाओ हमर हेतै चित्रा के तकर बाद अहाँ बाप जाओ चित्रा के झटक में हमरा ऐसा नहीं मतलब है अरे बाप जेतै चेतना के झटक में जबे कोना झटक में जबे कर देना हम जाइए कतौ और आ ई रहता महारानी जकाँ ये घर महारानी जकाँ नहि बनबै दिए तऽ बड़ सुन्दर रहते नहीं आ नहि बनबै दिए तऽ बड़ खराब हम बड़ खराब आ, बाबू आ की बैठ भेलौ से आ तू यहाँ फैसला कऽ कऽ जा एहि घर में हम केना कऽ रहब की भेलौ से बाबू हम की कहियो ओते दिन से तऽ ई बुढ़वा हमरा पर रोक लगा के रखने छल कि नहीं खा माछ मछली नहीं खा बर्दाश्त के लिए जाबे तक हमरा से भेलै हम बर्दाश्त के लिए लेकिन अब जाके हमरा बर्दाश्त नहीं भेल तऽ वएह आइ अंडा बना कऽ हम खेलियै यऽ ओ ले बजलो हाँ हाँ। ई तू तऽ सब्जी नहि खाय बला छली डेली आ से बना कहिया से एकरा कऽ घर में आयल छी खाली हरा हरा साग सब्जी माछ मछली के आँखि नहि देखऽ देने यऽ तऽ किया ने दोसर घर में कऽ लेलहुँ आँय बियाह कऽ लैतहुँ दोसर घर में एहि घर में नहि करितहुँ बेटा के छोड़ के भागि जाओ मन करे है देख लियौ देख लियौ केहन बात अहाँ तऽ चाइले करै छै तेहन यौ ओहि कामे किछु नहि जाके ठोठ हेनिया, हेनिया। अथी हमर जाइयो आब अहें बतैयौ हाँ कहू हम ठहरलहुँ तऽ पंडा आ पुतहु घर में बना के खेतै अंडा ई नीक लगतै हँ ओ खेबे करतै अरे केना खेतै केना खेतै केना अलग छिपा में खाइ छै अहाँ कोइ छिपा में नहि दैये हाय खेतै छी। घर में करतै घर में करतै देवी देवता भांगरतै कि नहि भांगरतै ई जे रोड पर कोना यौ तुमको ना बेसी अहाँ ने तुमको शांति दिमाग से सोचियो पहले अहाँ से बेसी हमरा लागि अहाँ घर में देवता पितर रहता अहाँ घर में ऐसन विसन बनते तऽ देवता पितर भांगरतै कि नहि भांगरतै किया साइड में बनेतै तऽ फलकि जेतै अरे साइड में एहि घर ई दूरी पर हम पूजा पाठ करै छी एहि दूरी बे पर घर में छै ओहि घर में करै छी अहाँ अहाँ देखै लए आबै छी यौ देखे लए आबै आबै नहि छी हम ए भाग बेसी लबर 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 होने बाजू सोचो हम सीधे हो फाड़ देंगे हो के फाड़ फाड़ देंगे देंगे फाड़ देब हम की बुझै हाय हाय हमरा की बुझै छी हमर बाबू के छोड़ सीधे हम फाड़ देब हम देख लू हमरा मजबूर नहि करू अहाँ तो अहाँ हमरा नहि मजबूर करू ई बुढ़वा के बुढ़ारी में की बड़ा बुझै? हम के चल बेटी तरफ से बाजू ना हाँ बचबे करो हम चलू हैया मोटा सोटा बचाओ अहाँ निकलू हाँ निकल जा निकलू ए घुर के कहियो नहीं आवता थी कहियो ने तो नहीं कहियो नहीं आई जाइ छियै एकासी मास होइए ने सिमरियामे, ओतहि करब 1.5 महीना। हाँ, जा। हाँ, तऽ जाउ। अगर हैत तऽ ओने से लौट के अगर जीवित रहब तऽ आयब, आ नहि जीवित रहब तऽ ओनहिये हम दाहा भसिया करै जायब। और बड़ बढ़िया। हाँ, ठीक छै। बड़ बढ़िया। ठीक छै, ओहि चलै छी। दोसर चिक्कन बुझलखिन। हाँ हाँ, चलै छी। हाँ, जाउ ने। बढ़िया रहत। हम तऽ कहै छियनि चलि जाउ तऽ कहियो घुरि कऽ नहि अबतथिन, कहियो नहि। हम तऽ हाथ उठबै छी कि ओम्हर तऽ जिंदगीमे घुरि कऽ नहि एतै। बढ़िया बात, ठीक छै। जा। अहाँके इएह मन यऽ से बुढ़बा घरमे नहि रहत। अहू। आब सब दिन माछ मछली खाउ। बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू, आ बुझियौ तऽ एक माय बाप बाल बच्चा के लिए कते करै छै। आ कहै छै ई अरैज के देबै बेटा पुतोह सुख करतै, ई अरैज के देबै तऽ बेटा पुतोह सुख करतै। एक एकटा खर ओरिया ओरिया के देलियै आ कहलियै हमर बेटा पुतोह कतऽसँ दुःख काटत, सुख करतै, राखल रहतै तऽ। आ उएह बेटा पुतोहके देखियौ केहन किरदार छै। आँय, हम खाय लए मना केलियै, एको बेर हमर बात सुनलकै? पूरा बात नहि सुनलकै। आब तऽ हम ठहरलहुँ पंडा, अब घरमे बनेतै अंडा, ई नीक लगतै किनो नहि नीक लगतै। अरे या अहाँके खाइएके यऽ तऽ चलि जाउ घरसँ अलग भऽ कऽ बना सोना के खा लिअ, नहा सोना के, तकर बाद अपना घरमे प्रवेश करू। आँय, अब देवता पितरके घर छै, ओहिमे घरमे बनेतै तऽ की हेतै? देवता पितर भङ्गटबे नहि करतै यौ। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर पुतहु केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।